रघुपति राघव राजा राम, पति के पाबनि सीताराम। अल्लाह ईश्वरी तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पति के पाबनि सीता राम। ई एहि लेल सुनेलहुँ हेँ बहिन सब, सखी सब, जे छोट छोट जिनका बच्चा अइ, ओ बच्चा सबके करबै तऽ ओ कनि अथी थपड़ी पिटलक, अथी केलक, बच्चा सबके नीक लगै छै। हमसब अपन छोट बच्चाके करै छलियै। आब तऽ ओ बच्चा सब ओतेक अपन ज्ञान सब चलै छै, लेकिन छोट बच्चामे सिखेनाइ रहै छै जरूरी।